छलखिन। माय हां ये कनिया एने छथिन। जा कथी करे लगल छी? कहलहुँ कनिया जे अहाँ काल्हिो भरि दिन सहले छियै आ रातिो में सहले छियै, तऽ तीज व्रत के आइ पारण छियै ने, तऽ अहीं के तैयारी कर रहल छियै खाय के। माय बिना पंडित जी के खोने हम केना खबै? तीज के ऐसन व्रत होइ छै ने जे पारण के दिन पंडित जी के खुआबऽ पड़ै छै, बुझलखिन? तऽ पंडित जी खाइ छथिन तऽ जगह शुद्ध भऽ जाइ छै और पावन सेहो शुद्ध भऽ जाइ छै। कनिया एहन बात जे अहाँ कहै छियै तऽ पंडित जी के कहाँ कहल छै? आ घर में कुछ ओरियालो नहि छै हुनका ले। कोई बात नहीं माय, हम सब कुछ तैयारी करै छियै ने। बाबू के कहथिन कनि पंडित जी के जाकऽ कहिएथिन। बिना पंडित जी के खोले कहीं पूजा पाठ शुद्ध भेलै हन? आब ओते नीक से हम पूजा पाठ केलियै, पंडित जी नहीं खेथिन तऽ हमरा आशीर्वादो नहीं मिलत नीक जकाँ और अपन जगहो नहीं शुद्ध है। तीज व्रत में जे पारण करै छै पहिले पंडित जी के खुआ के तखने अहाँ तखने खेबै। तऽ जैथिन ने बाबूजी के तनी कहथिन। ठीक छै, अहाँ कहै छियै तऽ जाइ छियनि कहै लए, लेकिन किछु ओरियाल नहि छै। हम सब कुछ ओरिया लेबै। कहै छियै। हरे रामा हरे कृष्णा। सुनै छियै के अहाँ हरे कृष्णा करै छियै? कहलहुँ कनिया जे काल्हि भरि दिन सहलै, राति में सहलै, तीज व्रत के उपास रहे कनिया। हाँ एखन तऽ पारण करथिन रहे ने? पारण करतै? हाँ खैथिन नहि। तऽ हम कहलियै कनिया खा लिअ, तऽ कहलखिन नहीं ये माय हम नहीं खेबै। बाबूजी के कहियौन जे पंडित जी के कहथिन गा, जब तक पंडित जी नहीं खैते तब तक हम पारण नहीं कर सकै छी। ई कोन बात अहाँ बाजै छी? आय पंडित जी के एहिमे कोन काज है? आय रे उ सहलै हन तऽ कहियौ ने घर में बना के अपन खा लेतै तरकारी सोहारी। नहीं से कनिया। हाँ माय ये बाबूजी के समझाइए, बाबूजी तऽ समझबे नहि करै छथिन ई बात। आय आय की कहै छियै अहाँ? बाबूजी ई पावन जे छै ने, हाँ। पंडित जी के खुआना बहुत जरूरी छै, तऽ जैथिन ने तनी निमंत्रण दऽ अयथिन ने पंडित जी के। अरे पंडित जी किया खेतै? व्रत अहाँ खेलियै हन तऽ यहाँ ने भरि पेट खेबै। आय पंडित जी के तऽ कोनो काजे नहीं है, उ कोन काज केलकै हन? नहीं बाबूजी, जब तक हम पंडित जी के नहीं खुआब तब तक हम नहीं खा सकलियै। देखियौ ई बात कनिया कहि रहल छै, काल्हि भरि दिन भरि राति भऽ गेलै, तऽ आब कहि रहल छथिन जे हिनकर नियम कऽ एलखिन हँ, तऽ जाउ पंडित जी के देखियौ ग। बाप रे भाई, अहाँ सब बात किया नहीं बुझै छियै? रे खर्चा बहुते बढ़ि जाइ है। पंडित जी जे है कनि मनि चीज नहीं खाइ है, बुझलियै कि नहीं बुझलियै? आँय कोई बात ओकरा नहीं, लए विशेष व्यवस्था करऽ पड़ै है। एनाहिते बुझै छै पंडित जी खिया दियौ सोहाइ तऽ गालू खा लेतै। ठीके कहि रहल छथिन ससुर अहाँके, आ किछु घर में ओरियालो नहि छै हुनका सबके खुबै में। अहाँ जे है दूध में खीर बना के खा लू, भूखल छी तऽ। बाबूजी पंडित जी के लफड़ा में नहीं रहू। ई पूजा कैला तऽ कोई सफल नहीं हम रहते ना। जब हम पूजा कैली, जब हमरा जगह पर पंडित जी आके अन्न नहीं खेलखिन, उनका आशीर्वाद हमरा नहीं मिलल, तऽ हम पूजा करके की फायदा? ई कथी पूजा पाठ पूजा पाठ अहाँ सब कऽ रहलहुँ हन? कहियो मंगल करै छी, कहियो शुक्र करै छी, पशु सोमवारी करै छी, एक बार शनिवारी करै छी, सब दिना व्रते अहाँ सब करबै। भगवान के व्रत में एना अहाँ नहीं गोसाउ। तीज जे छै से तीज पर्व बहुत महान भेलै, आ बहुत जे छै से महिला करि रहल छै अपना पति के आयोग बढ़ै के लेल, सुख शांति के लेल। अहाँ एना करै छियै? जोड़ैत जोड़ैत हमरा ढाव ढिल्ला भऽ जाइए। अहाँ किछु बुझा रहल हन? आँय जे जे पुतोह कहै से से राजी भौजी करै लए, आ पाइ कतऽसँ अबै छै अहाँके पता है? सब हमरा जोड़े चित्त पड़ैए। पंडित जी के खियाउ, ई करू उ करू। एना नहीं करू, जाओ जाओ। तीज देवता के अगर महिमा रहते तऽ सबटा वएह पूरा कऽ देथिन। जाओ देखियौ हुनका कोनो पंडित जी के। जाओ जते भूखा बे के हो भूखा तू सब। कनिया भूखल छै, जाओ। घर के बर्बाद कऽ दिया, बेच दिहन तू सब। नहीं नहीं नहीं, हुनकर कृपा रहते तऽ सबटा पूरा भऽ जेतै। जाओ। हम कहै छी जे रुपैआ दूगो केना बचतै? आँय आ ई सब जे ओहन काजे नहि करै है, आ सब कहैया ई करू उ करू। जाइ छियै। हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोग उजागर, रामदूत अतिरिक्त बल धामा, अंजन पूत पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमत निवार सुमत के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल ऊंच उदेसा, हाथ बात और ध्वजा विराजे, सूक्ष्म रूप धर लंक जरावे। प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम। की बात? सरकार अहीं लगे एलहुँ हन। हमरा ना? हाँ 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 हाँ। बाजू जजमान की बात? अपने छलिए पूजा में लीन तें दुआरे नहीं टोकलहुँ, बुझली कि नहीं? अरे टोक सकै छी ना। पूजा बेर में केना टोक दीतियै? अच्छा अच्छा चालू। कहलहुँ कि जे हमर पुतहु जे है व्रत रखने है। हाँ हाँ बुझलियै? हाँ। तऽ उ जे है व्रत के जे है सम्पन्न मतलब बिहान भऽ के नहि पारण होइ है, पारण करे है। हाँ तऽ कहलकै जे उ पारण में पंडीजी के भोजन कराबे के जे हमरा कबला है, देखू बुझलियै? जजमान, देखू देखू, ई बात कहि देलू, ई बात उचित नहि भेल। देखियौ हम नहि कतौ जाइ छियै खाय लए भोजन, बुझलियै? अरे उ तऽ हम विचारते रहियै, लेकिन हमर पुतहु नहि मानै है बात के, बुझली? अरे कोनो जजमान से अहाँ पूछि लियौ, पंडीजी भोजन करे है कि नहि करे, हमरा बारे में कोई नहीं कहत से नहीं करे। अहाँ एहन बात नहीं कहू। चलियो सरकार, अहाँ नहीं खेबै तऽ हमर पुतहु के जे है पबनी कोई सफल नहीं होइ है। जजमान अहाँ के एगो बात पता है? हाँ। एक ठिना रहते पूजा करबै छलू। हाँ। पूजा करेला के बाद कहलक पंडीजी कुछ भोजन कऽ लियौ। हाँ हाँ। भोजन तऽ केलू सरकार, लेकिन कोन धोछिया ने डंक मारि देलक, ओहिमे पेश देलक, परोड़ में पेश देने छल। ओ परोड़ जे खेलू तऽ कांट में अटक गेल, 5 दिन तक एकदम ओन नहि घटायल कोनो। कछबी भऽ गेल होता अहाँके? हाँ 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 हाँ, जखन ते पेश दै तऽ बुझियौ पेट में कछबी भऽ जाय। उएह बात है, ताहि दुआरे हम ओहि दिन से हम तियाग देलू, हम कतौ भोजन नहीं। देखियौ हमरा घर में वहाँ लोक सब नहीं है, हमर बहू है सुधा बुधा, बुझली कि नहीं? आ पुतहु तऽ बेचारी के जे है उ सबके ज्ञाने नहीं है, बुझली कि नहीं? ताहि दुआरे सरकार है कोनो तरह के दिक्कत नहीं होते। चलू चलू भोजन कऽ के जे है पूजा के शुद्ध कऽ दियौ। जजमान अहाँ बहुते जिद केलू तऽ ठीक छै जब, लेकिन भोजन में कोनो तरह के तकलीफ नहीं, कोनो तरह के त्रुटि नहीं होते, बुझलियै? अखने जे कहलियन तिलकोर के तरुआ जे है पर से उजाड़ के तैर दिहन पंडीजी ले। देखियो सर, देखियो जजमान, हम अकेला तऽ नहीं जायब, बुझलियै? हमर चेला है ना, चेलो जायत हमरा साथे, किया तऽ अकेला जाइ छी तखन ते हमरा पेश दैया, तऽ हम ओहि दुआरे अकेला हम नहीं जायब। कहलहुँ कि जे एक आदमी के मोताबिक ओतऽ व्यवस्था केने छै, 2 आदमी कथी लए जायब? अरे हम तऽ नहीं जाइ छियै ना, हमर चेला जेतै तभिए जायब सरकार। अहाँके क्षमता है तऽ लऽ चलू, नहीं तऽ कोई बात नहीं। अरे नहीं बुझै छियै, वएह हिसाब से मेंटेन केने छियै। अब ई जेथिन तऽ फेर खर्चा बढ़ि जेतै, बुझलियै? आब चाउर बढ़ाबे पड़तै, ओहिमे दालि बढ़ाबे पड़तै, तरुआ बढ़ाबे पड़तै, बुझिते छियै? तब तब छोड़ि दियौ, तब कैंसिल कऽ दियौ, तब छोड़ि दियौ, नहीं तब नहीं जायब, तब छोड़ि दियौ। आ ठीक है, चलू चलू, अहाँके मोन है तऽ चलियौ। चेला क्यों ना पूजा पाठ। चेला जी गुरुजी। जजमान वहाँ से निमंत्रण आयल है कन जी भोजन करे के जी, तो की विचार है? चलू जेहन अपने की इच्छा। हाँ चलू अपने दुनू गोरा भोजन कऽ लेबै जजमान। गुरुजी चलू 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 आओ। भिनसरे से हमर कनिया व्याकुल है, बुझलियै? जब एथिन पंडीजी तब एथिन पंडीजी। बौआ सबके राखि जी गुरुजी, पतरा लऽ ले। जी जी। हाँ पंडीजी आओ ना, आओ ना, आओ। गुरुजी घरों के पहले रास्ता बनू ना, जा फिर कोई आक्रमण नहीं कर दिया। रुको रुको बनियो, रुको, गंगा जल से पहले सिद्ध कर दिया। पंडीजी गोर पहले पखार लिया ने। पखार, गोर पखारो। ई की करै छी? लिया कनिया। पंडीजी ओइ में क दियो अपन चरण अहाँ। एहिमे हाँ। धोआउ पंडिया सबके दुआ से जे आदमी पुण्य प्रताप पबै है। बस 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 भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। पंडीजी नीक से हमरा पुतोह के आशीर्वाद देबै। एकदम आनंदी रहतै, आनंदी आनंदी। हाँ ई कथी के पत्ता देलियै यौ सरकार? पुरैन के पत्ता। हां केला के पत्ता अति उत्तम होइ छै, से दै के चाही रहे। केला के पात सरकार दितियै। ई देखा यो जजमान, ई की दऽ रहल है? देखियौ दालि भात, ई तिलकोर के तरुआ, आलू के तरुआ, परोड़ के तरुआ सब बनल है कन, आ ई दऽ देलियै अहाँ चूड़ा। से तऽ सहिए करी, वएह हम कहने। आ गई ए मगिया, आ की कहै छी? घर में ताई बुढ़िया तो की करै छ? की भेल? गै दालि भात तरकारी तरुआ के नाम व्यवस्था कहली था करेला। आइ कखन हमरा अहाँ कहलियै? बाबूजी तऽ कहि के गेल छलियौ कि नहि गेल छलियौ? पंडीजी के दही चूड़ा के भोजन करायल जाइ छै, दालि भात तरुआ के नहि करायल जाइ छै। से केना बुझै छी? आँय? कनिया दही चूड़ा से शुद्ध होइ छै, दही के सगुन मानल जाइ छै ने, ताहि दुआरे मीठ खियाबऽ के चाही। मिठाई बनेलियै हन, दही चूड़ा है, सब कुछ खुआ दै छी। ओ ई बात है। हां ठीक है ठीक है। देखिए त देखिए पंडित जी, बाप रे बाप। हां कहू। हमर पुतौ के चुआइस है, बुझलियै? उ कहै छथुन कि जे चूड़ा दही जे खाय है ना त शुद्ध होय है। दालि भात तरकारी त आम बात है जे सब दिन बनैत रहे है नै। जजमान मीठ हमरा ओते पसंद नहीं है कन, बुझलू? पसंद के त बात। अरे नमकीन रहे ना त कनी डट के खेलू, जे बात है। बात नहीं बुझै छियै केना पूजा के जे बेचारी के सफल होतै मन। चलू खैर द देलियै त आब एकरा त कने तो। आ गुरुजी हम जे चूड़ा दही नहीं खाइ छियै से आ परसू देखलियै रे एक जगह गेल रहौं, पानि वाला दही हमरा खिला देलक। अभी तक अभी दही न लेबै। अरे चुप ना, जाउ ना, आराम से खाइ खो। बुलबुल आल छै एने आइयो ने, अलर बलर बजै छै की कनिया आइ कहियो। बाबूजी दही त कनिके छै आ दू दू पंडित जी आ गेलखिन हन। दियो एकदम एक तौला एकदम दियो। ले ली तौले भर उझल दियो ना, उहे डायरेक्ट हाथे से उझल दियो ने, टोकनी उझल दियो, हाथ से की दै छी। जा ई की द रहल छै यौ जजमान? की कहलियै यौ? ई की द रहल छी अहाँ? देखियो, अरे ज्यादा द देबै त बहि जात ना पत्ता पर से, तै दुआरे यौ जजमान ई त लागे है गप पानि है कन। हैं यो दही त ओहन होय कन कि सोझे उठा के मार दवाल में त ओनाहिते थक्का रह। देखियो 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 केहन बात कहै छै अहाँ। आलू आलू चल ना ना नीक नहीं भोजन भेल अहाँ, लेकिन गड़बड़ कऽ देलियै। आलू लू लू हल्ला कहै छी अहाँ, लू ए दही त ओहन होय के चाही। हां थौका वाला मारे दवाल पर ओनाहिते चौका रहे। अहाँ त पानि सुर दऽ देलियै एक बेर। नमक मिरचाई मंगवाबू ने गुरुजी। अच्छा दियो, ये लिया नमक लिया, ये लिया मिरचाइयो ने ने आबू हरियर का। हाँ दियो अचार सब दियो। लाओ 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 अचार दियो पहले दियो जल्दी। दही चूड़ा में अचार खाइ छियै पंडित जी। ए नमकीन ने रहते त ससरतै कना। हमरा में दूगो अचार दो देब, हम अचार ज्यादा खाइ छियै। मांगे से दियो ना, सोच की रहलियै हन। लिया चल खाओ शुरू करू। भाग ले चला, उठा उठा उठा, चलो देखे के नहीं हो ककरो मुंह। पंडित जी हम पुतहु सहल छलखिन, मन से आशीर्वाद द के आ जे जुड़लन से इनका खुआ रहल छन। अरे किया नहीं किया नहीं, लेकिन दही में बहुत कमी केलु।